आइ दादी माँ आओर दादूके बहुत याद आबि रहल अछि। गाम गेला हुनका सबके पूरे एक महीना भऽ गेलनि। ठीके स्कूलक मित्र सबसँ नीक हमर प्रिय मित्र दादी माँ आओर दादू छथि। सहीमे बुढ़ापा आओर बचपन एक समान छै। पापा आ मम्मी सबके पास समयके बड़ अभाव छनि, तऽ आब दादा आ दादी सबके देखरेख हम सब बच्चेके करऽ पड़त। दादी माँ, बहुत दिन भऽ गेलै अहाँ केशमे तेल नहि लगा देलियै। दादी माँ, अहाँके पता यऽ आइ स्कूलमे एकटा बच्चा हमरा बिहारी कहिके चिढ़ाबै छला, आइ ओकरा बिहारके वैल्यू बुझा देलियै। हम कहलियै दुनियाके सबसँ पहिल गणतंत्र बिहार बनल। जैन धर्म और बौद्ध धर्म के जन्म बिहार में भेलै। दुनिया के सबसँ पुरान यूनिवर्सिटी नालंदा बिहार में छै। दुनिया के राजनीति और कूटनीति के पाठ पढ़ावे वाला चाणक्य बिहार के छलखिन। रामायण लिखनिहार वाल्मीकि बिहार के छलखिन। दुनिया के सर्जरी के ज्ञान बिहार से भेटल। दुनिया के मैथ के ज्ञान देवे वाला आर्यभट्ट बिहार के। महान शासक अशोक बिहार से। सिख धर्म के आखिरी गुरु गुरु गोविंद सिंह के जन्म बिहार में। भारत के प्रथम राष्ट्रपति डॉक्टर राजेंद्र प्रसाद बिहार से। इतबी सुन के वो घबरा गेले। स्कूल में हमको बिहारी के छले। बड़ कमाल के अछि, 120/80। बाकी ई सब दवाई खा लियो। अब अहाँ अब हमर मजदूरी दियो। दादा आ दादीक सेवा हमर सभक परम कर्तव्य हेबाक चाही। दादा आ दादीसँ पैघ कोनो मित्र नहीं। हम बच्चा सब आइ ई प्रण ली कि दादा आ दादी के खूब स्नेह दी आ खूब स्नेह ली।